तरुआ देखियौ कते रंग के तरुआ देखियौ तरुआ। लड्डू गोपाल जी के प्रणाम कऽ लिअ, गोर लागि लिअ सब गोटा। जय लड्डू गोपाल जी। सब खा देखियौ आब आबि गेलै रसगुल्ला, जैसे मिथिला के लोग के बड़ प्रेम छै। दिन के अखन अहाँके 1:38 भऽ रहल है और हम जे छी अहाँके पीसाजी ओतऽ छी। हैया पीसाजी सामने बैसल छथि आ मनी भैया छथि ब्राह्मण एक एगो ब्राह्मण हैया राहुल भाईजी पहुँचला, कनि लेट एला है, ड्यूटी पर गेल छलथि है। आ हर्षिता गुनगुन दुनू है। चलू आइ पीसाजी फेरो नौ देलथि है, आइ भोजन करऽ पड़लनि है। हाँ कोनो बात नहि छै। की कहै छी, भोज खा लेल जे छै ने बीच में आबहो पड़ल है। ड्यूटी छोड़ि के एलखिन है देखियौ। आ से जाम में फंसल छलहुँ हेँ जे की कहै छी। जाम में फंसल अखन दरभंगा के हमर सबके जाम बहुत जे छै ट्रैफिक अहाँके लागैया। भाईजी छलै तऽ जामे में फंसल। आ इम्हर कनि घर बनि रहल छनि भैया के, तऽ कनि आवाज खटखट खटखट होइया पीछा में, तऽ ओहि लेल माफी चाहब अहाँसँ। चलू आब बैसै छी, अखन से हर्षिता गुनगुन ब्लॉग बनायत। लिअ अहाँ दुनू बनाउ। भैया तऽ बाबा लोग आबि गेल छथिन भात, अखन तऽ सब बैस रहल छथिन। ठीके कम देखियौ राहुल चाचू के भरि दिन बस खाली फोन देखैत रहै छथिन। देखियौ हिनका एक लोटा पानि पीथिन आ एक गिलास सेहो पानि। नहि नहि पानि हम नहि पी, भोजन करै ने अहाँके पानि पीबऽ, पानि तऽ घरो पर पी। हाँ से तऽ छै। बस पीसा पीसा भऽ गेल, तुरंत फेर निकलब। हे देखियौ, हाँ बड़का झूठ बजा लेल छी। हाँ झूठ जे बजा, संस्कृत बजा आबैया, बाजि के देखाओ, बाजि के देखाओ ने। अहाँ तऽ जेना हमरा संस्कृते मे पूछि रहल छी। बाजि के देखाओ ने, आबैया तऽ बाजू ने अहाँ। ई आब सब्जी आबि गेलैया, सब्जी दै छथिन सबके। वे नहि करै छी संस्कृत। हाँ बजियौ ने राहुल भाईजी संस्कृत। तुम किम करोसि बालिका? क्या करती, क्या कर रही हो लड़की? अब ओकरा तो ठीक करी। क्या कर रही हो लड़की? हाँ देखियौ सलादो आबि गेलै, मतलब सबकिछु, नेबो मिरचाइ सबकिछु आबि गेलै एतऽ। आब ओल चटनी दै छथिन बाबा सबके। पीछे अहूँ दुनू बहिनी बाँटि लिअ। अबैया ने बाटा दियौ पैसा एकेटा के दियौ, नहि टूटतनि तऽ छोड़िए देतनि। ओ दाँत को जाता सबको होइ छै। पहिले पूरी सब्जी वाला भोज होइया। पूरी तरकारी वाला भोज होइया। आ पूरी सब्जी होइया ने। पहिले होइत रहै दही के भोज। दहियो खाय वाला कहाँ है की? हाँ, की कहलियै भैया? दहियो खाय वाला कहाँ? दही सब केमिकल वाला आबैया, मेन दही जे शुद्ध गाय के रहै छै। दहियो नहीं क्यों खाय वाला है? जाओ तो ए जा। दही लगभग आदमी नहिये खाइ छै। की रहल भाईजी, दही क्यों आबलै है भोज में? नहिये के बराबर। नहीं नहीं बाटा तू अथी पापड़ बाट, तू पापड़ बाट। हाँ रुक जाओ कनी, रुक जाओ, नहीं तो गुनगुन घी बांटैया देखियो। उल्टा बाट। कनि एकरा बीच में ढाला तो बात चावल। हाँ हाँ या या आ हर्षिता बांटैया पापड़। बहुत बढ़िया। तरुआ देखियो कते रंग के तरुआ देखियो तरुआ। एगो के पीछा रह गेलै, काज नहि कऽ पेलियै। तऽ पहिले जे छै अहाँके लड्डू गोपाल जी के भोग लागत, तकर बाद जे छै हम सब गोटा भोजन प्रारंभ करब। अखन भोग लागि रहल छनि लड्डू गोपाल जी के। भोग लगला के बाद हम सब भोजन प्रारंभ करब। लड्डू गोपाल जी के प्रणाम कऽ लिअ, गोर लागि लिअ सब गोटा। जय लड्डू गोपाल जी। के सब खा रहल छथिन हम। सब खा रहल छथिन। ना तऽ अहाँ कहली एखन ठीक। जे दही देखे तऽ हम कहलहुँ किछु होइ कि नहि। नहीं हम किछु नहीं लेबै। नहीं नहीं चाहिए और आदमी के पूछियो। नहीं नहीं, आलू वाला बैगन वाला। आलू वाला दूगो बस दऽ दियौ। आलू वाला, आलू तऽ सबके फेवरेट। हम आलू वाला हमरो ला। हम नहीं लेब। हुनका नहि मन नहि लेब। केहन नहि खाना? बैगन केना खाइ छी? बैगन नहीं खा के जाए। केहन बनल है खाना? ओ अपन खाइ छथिन तऽ अपना घर के बड़ाई सुनबे करते, बनल नहीं बढ़िया। बढ़िया कहल तऽ अगलो दिना देबै ने ब्राह्मण भोजन में नौत। तऽ किया नहि देब? हूँ। ओतऽ देबे करबै। जैसे भाई आबि गेल छै। आब देखियौ, आब आबि गेलै रसगुल्ला, जैसे मिथिला के लोग के बड़ प्रेम छै। भैया देखियौ, ई छथिन संस्कृत में लड़ाई करऽ वाला इंसान। संस्कृत में बात कऽ के लड़ाई कर। अच्छा हटू। दही चीनी सेहो आबि गेल। आब या दही पड़ै छै ने आब सबके प्लेट में। अब दिया ने और के लिए। हमने दिया। 3 बेर नहीं ने देव। एके रत्ती खसाउ। कनि आओर चीनी दही दै छियै। भऽ गेलै, भऽ गेलै। नानी, आब भेलै रसगुल्ला। मिथिला के लोग के बड़ प्रेम होइ छै रसगुल्ला मिठाई से। ये देखियौ। छै ने सब। एकेटा न दे, एकेटा दे, एकेटा। चलू, आब पान सुपारी खाइ छी। आब भऽ गेलै भोजन। चल। एकेटा लऽ पैसा। सब ब्राह्मण के।